अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। पढ़ै लेल काल्हिसँ, लिखै लेल काल्हिसँ इसकुल हम जेबै माय गे, आब ने बकरी चरेबै गे माय, आब ने बकरी चरेबै। की रे करिया, काल्हि कतऽ गेल रहे? धौ, की कहियौ, काल्हि खून बड़का कांड भऽ गेलै यार। यार करिया, की भेलौ से फरछिया के कनी कह ने। धौ, काल्हि हमर छोटका बाबा के एक्सीडेंट भऽ गेलै यार। अच्छा, तोहर सबसँ छोटका वाला बाबा के रौ, जे बेचना बेटा के लीची मुंह में कोच देने रहथिन तऽ पाछू दऽ के निकलल रहै? अरे हाँ यार भोलिया, वह बाबा। अच्छा, तऽ कोन हॉस्पिटल में गेल रही? अरे भाई, ओ कत बाबू साहब चौक लग एकटा हॉस्पिटल नहीं छौ? अच्छा, अंतिम सांस हॉस्पिटल दिया कहै छी रौ, जे बाबू साहेब चौक मधुबनी पागल खाना के बगल में छै? हाँ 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 हाँ, वह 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 हॉस्पिटल में हम सब तुरंते हुनका उठा उठा कऽ लऽ गेलियनि तऽ डॉक्टर कहैया जे 1 घंटा पहिने अनितियनि तऽ हम बचा लैतहुँ। अच्छा, तखन फेर? हम कहलियै जे भाई 10 मिनट पहिने तऽ एक्सीडेंटे भेलनि हेँ, तऽ हम 1 घंटा पहिने कतऽसँ आनि कऽ दऽ दैतहुँ अहाँके, से कहू। ओ डॉक्टर पागल तागल छलै सार की? ए, एतबे नहि, आगू तऽ सुन। आगू की भेलै, चोट लागल छलनि हेँ टांग पर आ ऑपरेशन कऽ देलकनि हाइड्रोसिल के। ओ my God, ओकर बाद तू कहली ही? ओकर बाद हम कहलियै हे, एना थोड़े ने हैत। हम तुरंते जे छै से फोन लगेलहुँ पुलिस के। ओकर बाद तक खूब तोड़ने हेतै पुलिस ओहि जाहिल जनमल डॉक्टर सार के। सब डॉक्टरी घुसैर गेल हेतन सरबे के। अरे नहीं यार, पुलिस उल्टा हमरे खूब मार मारलक यार, पूरा पीठ फोड़ फाड़ देलक यार। अरे कनिया उड़हरि गेलै या मंगला के, आ पागल जकाँ बात करै छ तू। तोरा किया मारलकौ पुलिस रे? धौ, गलती हमरे छलै यार, तोरा आब की कहियौ हम। ओ एक्चुअली बाबा के जे छै से एक्सीडेंट में बड्ड खून बहि गेलनि ने, तऽ हुनका हमसब गलती सँ ओ अंतिम सांस हॉस्पिटल के बदला बगल वाला पागल खाना में लऽ कऽ घुसि गेलियै यार। रे करिया, हम सब तोरा कखन से ताकि रहल छियो आ तू एतऽ बौआ रहल छी। जो घर जो आ मार भात खा कऽ नून तेल रोटी बाबा ले लेने जो, दरभंगा लऽ जेतै हुनका माथा के ऑपरेशन करबाक लेल। पगलवा डॉक्टर सब कपारे में टेटनेस के सुइया दऽ देने छलै। प्रणाम सब गोटे के, हम छी अभिकाश झा और स्वागत करै छी मिथिला वॉइस प्रोडक्शन के यूट्यूब चैनल पर। तो अगर अहाँ सब चाहै छी जे हम ज्यादा से ज्यादा वीडियोस बना के दिए तो प्लीज चैनल के सब्सक्राइब सबसे पहिने कऽ लिअ और जतेक ज्यादा अहाँ सब वीडियो के शेयर करबै ओतेक जल्दी जल्दी हम वीडियोस बनेबै। लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब